प्रदेश 2 में घरायसी विवाद आब अपराध में परिणत होबय लागल अछि। प्रदेश 2 के राजधानी प्रस्तावित धनुषा के मिथिला बिहारी नगरपालिका के ललिया में एकटा युवक अपने पिता आ कन्या के हत्या कऽ कऽ रातारात स्थानीय आम के गाछी में सब गाड़ने पाओल गेल अछि। रिपोर्ट। धनुषा में एक गोटे युवक अपन पिता आ कन्या के हत्या कऽ रातारात सब गाड़ने आरोप में गिरफ्तार कयल गेल अछि। जिला के मिथिला बिहारी नगरपालिका वार्ड नंबर 5 ललिया स्थित 30 वर्षीय भागेश्वर मंडल अपने पिता चेता कहायवाला 55 वर्षीय राम वृक्ष मंडल आ कन्या 21 वर्षीय अमृता कुमारी मंडल के हत्या कऽ कऽ रातारात सब गाड़ने स्वीकार समेत कऽ लेलक अछि। ललियामा स्थानीय बासिन्दा मार्फत एउटा घटनाको सम्बन्धमा शङ्का व्यक्त गरी जानकारी दिनुभयो र तत्काल घटनास्थलमा ललियाको अक्षय साप समेतको टोली आयो। त्यसपछि आफूलाई प्राप्त भएको सूचनाको सम्बन्धमा तालुक कार्यालय, जिल्ला प्रहरी कार्यालय धनुषामा जानकारी गराइसक्नु भएपछि मेरो समेतको कमानमा र अनुसन्धान अधिकृत समेतको टोलीहरू I निज शङ्का गरिएको व्यक्तिसँग सोधपुछ गर्दा हाल अभियुक्त भनिएका वर्ष 30 को भागेश्वर कुमार मण्डलसँग सोधपुछ गर्दा निजले आफ्नो घरायसी विवादको कारणले गर्दा मैले आफ्नी श्रीमती वर्ष 21 की अमृता कुमारी मण्डल र आफ्नै बुवा वर्ष 55 की को रामवृक्ष मण्डललाई आफ्नै घर कोठामा राति अन्दाजी 12 बजेको समयमा लाठाले र घाँटीमा डोरीले बाँधेर हत्या गरी मेरो घर नजिकैको रहेको आफ्नो अन्दाज घरबाट अन्दाजी 100-150 मिटर उत्तरतर्फ रहेको यो रामकिसुन मण्डलको आँपको बगैँचामा लगी गाडेको छु भन्ने प्रारम्भिक बयानको क्रममा जानकारी दिएपछि कन्या के अपन पिता संग अवैध संबंध रहल शंका आ सनक के भर में आरोपित मंडल बीतल रात 12 बजे दुनू गोटे के लाठी फरट्ठा प्रहार क गर्दन में जौरी से बान्हि क हत्या क देने छल। हत्या पश्चात घर नजदीके 150 मीटर के दूरी में रहल स्थानीय रामकिशुन मंडल के आम के गाछी में जाकर सब गाड़ने आरोपित मंडल स्वीकार केने धनुषा प्रहरी के कहब अछि। कुमारी मण्डल र आफ्नै बुवा वर्ष 55 की को रामवृक्ष मण्डललाई आफ्नै घर कोठामा राति अन्दाजी 12 बजेको समयमा लाठाले र घाँटीमा डोरीले बाँधेर हत्या गरी मेरो घर नजिकैको रहेको आफ्नो अन्दाज घरबाट अन्दाजी 100-150 मिटर उत्तरतर्फ रहेको यो रामकिसुन मण्डलको आँपको बगैँचामा लगी गाडेको छु भन्ने प्रारम्भिक बयानको क्रममा जानकारी दिए पश्चात हामी अनुसन्धान टोली लगायत टोलीहरू स्थानीय हाम्रो नगरपालिकाको चाहिँ मेयर साहब, वडा अध्यक्ष लगायतको चाहिँ स्थानीय जनप्रतिनिधि लगायतको टोली I उत्खनन गरी हेर्दा निज माथि उल्लेखित गरिएका दुईजना व्यक्तिहरूको शव खाल्टोमा गाडिएको अवस्थामा हामीहरूले उत्खनन गरी निकालेर अरू थप अनुसन्धानको कामहरू गर्दैछौँ। दू गोटे के असगरे हत्या कऽ कऽ दुनू गोटे के शव समेत गाड़ऽ सकब केना के सफल भेल एहि तथ्य में समेत छानबीन भऽ रहल पुलिस के कहब अछि। आरोपित मंडल आ हुनक कन्या अमृता बीच घरायसी विवाद होइत आबि रहल छल आ सोमदिन समेत घर में झै झगड़ा भेल छल। मंगल दिन भोरे आरोपित मंडल अपन कन्या आ पिता दुनू गोटे फरार रहल आ नहि संपर्क में रहल बतबैत दुनू गोटे के खोजबीन अपने शुरुआत केने छल। सबके शुरू में पहले तो झगड़ा होते छल दुनू परिवार में। झगड़ा होने क्रम में जेना कि काल्हि हो ओकरा सबके झगड़ा रहे भेल दुनू प्राणी में। ओहिके क्रम में अब राति में सब केना की कलक बात थाना आयल भोरे ई की सुति कऽ उठि कऽ अब बाइक लऽ कऽ मोटरसाइकिल लऽ कऽ गाँव में घूमि कऽ जते दे दियाद है गाँव में कोई पड़ोस में आदमी सब है तकरा सबके जानकारी करबी कि हमर परिवार घर में नहीं है, बाबू नहीं है, से दुनू कतऽ हेरा गेल की भेल नहीं है से ताहिके लऽ कऽ जानकारी केलकै। ताहिमे हमसब एलियै एहि लगन, एहि लए कऽ हमसब देखै छी तब की घटना है केना की है ओकरा पूछपाछ करै छी तऽ कहै कि दुनू भागि गेलै। तऽ हमसब कहलियै नहि अब दोसरो बात भऽ सकै कोनो, तऽ हमसब जाकऽ ओहि लगन गाछीमे चारू साइड दू चारि कोइ मिलके चारू साइड खोजऽ लगलियै। तऽ ओहिमे देखलियै एक ठाम देखलियै ब्लड देखलियै, तऽ ब्लड देखलियै तऽ एक ठाम नया भरखरे पूरा माटियो देखलियै ओहि लगन। तऽ ओ देखके बाद शंका लागल कि वास्तवमे एहि लगन अथी केने होबे कि, तऽ ओहो छलके साथे ओकरा पकड़लियै ओहि लगन। पकड़लाके बादमे कहलियै सही बात की हौ, तऽ ओ अपने स्वीकार केलकै, नहि हम मारि कऽ गाड़ि देने छी लगन। तखन तऽ हमसभ पकड़ि कऽ जते अपने अथी आदमी सब छलै, सब पकड़ि कऽ ओकरा थानामे। खोजबीन होइत गेला पर स्थानीय सब आम के गाछी में खून के छींटा सब देखने आ खदिया खनि कऽ फेर सब भरल गेल देखल गेला के बाद सब बरामद भेल आ मंडल के तुरंत पकड़ कऽ पुलिस के जिम्मा लगाओल गेल छल। आरोपित मंडल के साला रणधीर कुमार मंडल के अनुसार रवि दिन रक्षाबंधन में नैहर गेल अमृता अपन श्रीमान अपने ससुर संगे अवैध संबंध रखने छी कहि कऽ यातना दऽ रहल आ मारिपीट कऽ रहल बतौने छली। छलै बोलू तऽ हमर बाप जे रहै छै, हमर दीदी कहै छै नहि हम ओहन काम करै छी, ओहिके लऽ कऽ मारि देलकै। आ ओ घरे हमर जीजा कमाइ खटाइ नहि छलै के, आ कमाइ लागी जे कहै छलै के तऽ गारि उरि पड़ै छलै। कहै छै हम तोरा पेट भरै छौ तऽ चुपे चापे रह। तऽ हमर दीदी नहि किछो बजै छलै के। तऽ राखी बान्हऽ गेलै हमरा, तऽ राखी बान्हि कऽ अयलै कि नहि, तऽ ओहिके बिहान भने मारि देलकै। मृतक अमृता के भाई रणधीर हत्या में अपन जीजा सहित हुनका संगे दारू गांजा पियवला साथी भाई सबके समेत हाथ होबऽ सकबाक आशंका व्यक्त करैत अछि। स्थानीय के अनुसार वैदेशिक रोजगारी में रहल आ 6-7 महीना पहिले मात्रे घर घुरल आरोपित मंडल अपन कनिया ऊपर अनाहक में शंका करैत मारिपीट करैत आबि रहल छल। आरोपित लागू औषध के कुलत में समेत रहल किछु स्थानीयवासी सबके कहब छलनि। पुलिस घटना के थप छानबीन भऽ रहल जनौलक अछि। दुनू सबके पोस्टमार्टम के लेल प्रादेशिक अस्पताल जनकपुर धाम पहुंचाओल गेल अछि। प्रदेश 2 में वैदेशिक रोजगार से होबयवला असमझदारी से आब विवाद मात्र नहि भऽ अपराध समेत बढ़ैत जा रहल अछि। अपन टेलीविजनक लेल कैमरा में संजय